खेत जोतबेलहुँ, कदवा करेलहुँ आ रोपै छियै धान। आ चढ़ते सावन बेटा पुतहु संगे जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम, रामे राम हो भाई, बाबा हो बिराजे उड़िया देश में। रे की भेल रे? दादा, ए मलाबा, ए मलाबा, तू जल्दी। रे की भेलौ? जल्दी आओ ने तो कल बाद में कबा। रे की बात है रे जे आप सब व्याकुल भऽ के एतऽ एले हैं? आओ दादा, आओ। कहलिया बाबू बियाह कऽ लेलकै। आँय, ई की तू बाजि रहल छक? हाँ दादा, हम सही बात बाजि रहल छियै। पता नहीं कोन मौगी के उठा के बाबू लऽ एलै। मैयो बहुते कानि रहल छै। हाँ, बहुते कानि रहल छै। भगवान, दादा, की भऽ रहल है हमरा घर में? की भऽ रहल है? ओ सरवा के सोचे के चाही जे हमरा जे बेटा है, घर वाली है, तऽ ई दोसरा बहू कतऽ से लऽ एलै? उठा कऽ कतऽ से लऽ एलै? इएह बात हमहूँ कहलियै, ताहि खातिर हमरा मारि के भगा देलक। एकरा दिमाग के भऽ की गेलै हन? आँय, जकरा पर परिवार रहतै, बेटा रहतै, सेहन काज करतै का? आँय, चल बुआ, चल तऽ, चल चला तऽ। ना, चला ना, जल्दी चल। हाँ, चला ना। डार्लिंग, कब तक यहाँ बैठे रहेंगे? नई नई शादी हुआ है, अंदर चलिए ना। अरे चिंता क्यों करती हो, चलेंगे ना। अब तो दोनों लोग साथ में ही रहेंगे ना। तो डार्लिंग, किसका इंतजार कर रहे हैं? जल्दी चलिए ना। अरे इंतजार किसका करेंगे? हैं, हम अपना मालिक खुद है। जो मेरे मन में आता है सो मैं करता हूँ। मेरा कोई गार्जियन नहीं, हाँ, मैं हाँ। खुद का गार्जियन हूँ। जे जे मन में आता सेहा तू क्याल करी है। हैं, तनिको विचार नहीं तू? जकरा परिवार है का ई छोट सन के बच्चा है आ तकर बाप शादी ब्याह को कहीं दोसर दे रे। आय, सबसे तो लगै है उ बेचारी कन्या के दिल पर के की बीतते। दिल पर किछु नहि बीतते बाबूजी, जे भाग में लिखल रहे छै वएह होइ छै। नहि भाग से अधिक केकरो किछु मिललै हँ आ नहि केकरो मिलते। कन्या, ई बात अहाँ बाजि रहल छी? हाँ बाबूजी, हम बाजि रहल छी। एहिमे हिनकर बेटा के कोई गलती नहीं छै। शायद हिनका हम वो पत्नी के प्रेमे नहीं दऽ पेलिए जे कि अब ई देते, ही देते हिनका बेटा के पत्नी के प्रेम। हमरा मन में कोनो तरह के कोई दिक्कत नहीं है। हमरा भाग में जे लिखल छै वो भाग रहते बाबूजी, केकरो कुछ कैला से नहीं मिट सके है। कन्या, तो फिर अपना जिंदगी के बारे में सोचलिए न कनिको जे आगे हमर जिंदगी में की है? एक बाप अपना बेटी के नीक से नीक घर में शादी करे छे ताकि हमर बेटी जिंदगी भर सुख करत, आ जब ओकरा भाग में दुख लिखल रहे छे ना तो जिंदगी भर बेटी दुखे काटत रह जाए छे। ई सारा नसीब के खेला छे बाबूजी, जे लिखल रहे छे वह होय छे। लेकिन आइ पूरा दुनिया देखते कि एक औरत अपने ही सौतन के, अपने ही पति के बाजारों औरत के आई आरती उतारते, आरती उतारते आए। पूरा जमाना देखते कि औरत अपना दिल पर पत्थर रख के अपन सौतन के आरती उतार रहल छे। मैं आरती उतार रहल छे। नहीं, तू की कह रहल छे मैं? अरे अपना जब के बारे में सोचली नहीं है गलती, ई की कह रहल छे मैं? बेटा, हम तो वह कह रहल छी जाहिमे कि तोहर बाबूजी के खुशी छ। तोहर बाबूजी के खुशी में हमर खुशी छे बेटा, हिनकरे खुशी में हमर खुशी छे। असली औरत वह होइ छे जे कि अपन पति के ही खुशी में अपन खुशी ढूंढे छे। अरे यहाँ पर फालतू बकवासी सुनते रहोगे कि अंदर भी चलोगे? सबका प्रवचन सुन रहे हो तब से। अरे चलो ना, चलिए अंदर। कन्या, ई की केलहुँ अहाँ? ई की केलहुँ? जेकरा घर से धक्का मारि के बाहर निकाले के चाही ओकरा यहाँ बढ़ावा दऽ देलियै। केकरा बाहर निकालिए बाबूजी, केकरा बाहर निकालिए। अरे हाँ, वो औरत के अखन हम धक्का मार के घर से बाहर निकाल सके छी, लेकिन इनकर बेटा के दिलो दिमाग से केना निकालिए, जबकि सच्चाई ई छै वो औरत इनकर बेटा के दिलो दिमाग में बसे छै। अरे जहिया इनकर बेटा के दिलो दिमाग से औरत निकल जेते ना, तहिया जाकर ई परिवार फिर से पहले जैसा हो जेते। मैं तू चिंता नहीं कर, बाबू के दिल और दिमाग से ओहि मौगी के हम निकालबे। हम केहन जमाना चलि एलै गे दैया, एगो घरवाली छेबे करै आ दोसर बियाह कऽ कऽ चलि एलै। बेचारी चौरा पट्टी वाली के कते दुख दै है। आँय हमरा सबके कमरू वाली। हाँ चाचा, कथी कहै छथु? कथी भटभटाइ छियै? चाचा कथी भटभटैयन? हाँ। मंगला नहि हन? हाँ हाँ। बाप रे बा, की कहियन, ओकरा तऽ भरि गाँव के लोग थू थू करै छै। की भेलै से छुपू करै छै ये? चाचा हिनका नहि पता है? हमरा पता रहती तऽ हम पूछबे करती तू। गै दैया, उ मंगला बियाह कऽ के नहि लियल हन दोसर। अरे तुरी के ई विवाह कऽ के लेलकै दोसर। गे दैया, पूरा गाँव में तऽ हल्ला हल्ला मचल है कि मंगला बियाह कऽ के लियल है। आ कथी कहियन चाचा, हे ओ अपना घर वाली के तऽ बड़ा दुख दै छै। आँय? पल्लू के? हाँ, चौरा पट्टी वाली के। बाप रे बाप, ई तऽ ढोरबा के छलै। हमर बेटा तऽ बड सुंदर या, एहन कबै कुकर मारता कोई नहि छै गाँव में, तेहन कऽ लेलकै ओकर बेटा। चाचा एगो बात पता करथिन, जेकरा घर में जे कुछो होइत रहतन, हाँ। उ बेसी शान से चलैत रहै छै, बुझलखिन? अपना घर के टेटर तऽ निहारलक ने आदमी, आ दोसरा पर थू थू करे लगलै। अभी जे देखथिन ओकरा घर के हालात तऽ हाँ। की कहथिन, हिनका आँखि से आंसू गिर जेतै। बेचारी चौरा पटियाली के मौगी जे बियाह कऽ के आयल है, हाँ। से दासा दासा कोई दासा नहीं बेचारी के छोड़ने है। की बाप रे कहियौ? बाप, बुझै छलै धरवा हमर बेटा तऽ बड प्रतिष्ठा बनबैया, तेहन प्रतिष्ठा बनेलकै से बुझै चलै के लायक नहि रहतै ओकरा। प्रतिष्ठा कथी कहती ना, ओहन प्रतिष्ठा के ककरो घर में बेटा नहीं हेतै जेहन ओकर बेटा है। बापो के बात नहीं माने, एगो बेटा जे है 10-12 साल के, बुथिन ओकरा दिल पर की बीतैत होतै। बाप रे बाप, उ तऽ बजे कते कानैत हेतै से नहि के, जे बजे पल्लुकी माय मानै छै से दोसर माय मानतै, उ तऽ कसाई के करतै। जाय देथिन, हमरा हिनका कोन लेना देना है, दुनिया अपन कोई कुछो कोन करत। लेना देना के बात नहीं छै, गाँव में एगो केलकै ओ लाइक के बजे क्या गो करतै कि नहीं करतै। ई बात तऽ हिन सहिए कह सकते हैं। आइ ओकर घर ला बियाह करलकै, काल्हो के हमरो घर ला देखते हमर घर ला बियाह करतै, परसुओ के उ करतै, गाँव बिगड़ जेतै चाचा जी। उहे पीछे ने गाँव बिगड़ै हाँ? छै, नीक नहि करबाक चाही। आ धोरबा के छलै हमर बेटा शान से चलै छलै, आब सब चीज शान एकर छड़ि गेलै। चाचा हम जाइ छियनि, हमरा खाना बना ठीक छै, ठीक छै। बाप रे बाप, एहन हम देखलू धोरबा के, एते कहै छलै हमर बेटा एहन सुन्दर तऽ कोइ नहि यऽ। रे भाई सुन्दरे रहले तऽ 25टा तऽ गिरा देलकौ हन, आ से भाई के शादी कऽ के आनि के आ तब घरमे रखने यऽ, ओकरा तऽ हम की नहि करबै, हम मिलत तऽ बेइज्जती करैत करैत ओकरा अथी कऽ देबै हम। हाँ, तुम तैयार होके जल्दी आओ, मैं जा रहा हूँ गाड़ी निकालने के लिए। ठीक है। हे भगवान, बुझ कतौ जा रहल छथिन किया? हाँ यार सुनू ना, जखने घर से निकले छी कि पीछे से टकरा दे दे की बात? कहलो कि खाना पीना बन गेल छै, पहले खाना पीना खा लो तकर बाद कहीं जाब। खाना पीना खेबै चाहे नहीं खेबो कर तोरे चिंता हो, तोरे टेंशन ले के हो। हाँ? चिंता किया नहीं रहते, सब दिन खाना पीना खुआ के कतौ भेजे छली अहाँ के ना, कतौ बिना खाना खाले नहीं जाए छली, तो भला है केना जाए तू हम भूखले यहाँ के घर से बाहर। वो हमर ख्याल रखे वाली हमरा अंदर में है, बुझली ना? हम की खेबे की पीबे कहाँ जेबे नहीं जेबे, हमर ख्याल रखे वाली अंदर में बैसल है। तोरा ज्यादा चिंता करे के कोनो जरूरी नहीं हो, हम खेलिए चाहे नहीं खेलिए चाहे भूखले रहलिए। मैं तू किया काने छी? चल हमरा खाना दे ना, हमरा भूख लग गेल, खाना बन गेलौ? की बनू? कुछ नहीं, चल बेटा खा लो तू। हमरा खाना दे। देख कते जब बनेली मैं खाली बात बनेलियै हँ। ला खा लै छी हम, दाल छी। तू खेली? तू खा ले। आ दादा कतऽ है? दादा नहि खेतै? दादा ने बथानी दिसन छथिन। माय गे, बाबू खेलकै? नहीं। बाबू नहि खेलकै? ना। अब हम नहीं खाब, नहीं खाब। या कि हम सब दिन खाई चलिए बाबू के जोर साथे, आइ हम अकेले के आए हम नहीं खेबो। जो जो बेटा, रे सोना, जो अब अकेले खाए के आदत डाले पड़ दो रे बाबू, किया कि तोहर बाबूजी अब पहले जैसा नहीं रहल खुद, जे कि पहले कहीं से भी आवे छलखिन तो खाए ला लाओ अपन बेटा के साथ में बैठा के खियावे छलखिन, कते निक लगे छले। लेकिन हमरा तो बुझ पड़े हा कि अब शायद कहियो ऊ दिन हेतै जहिया तू और तोहर बाबूजी साथे बैठ के खेबी और वो तो बैठ के हम पंखा ढोलेबे, शायद कहियो ऊ दिन हेतै। परे घर की बेटी हूँ मैं, बम्बई से आई हूँ। डार्लिंग। हाँ डार्लिंग, जल्दी चलो ना, लेट हो रहा है। बैठो ना। बैठो कहियो बाप राज में त गाड़ी के आंख देखले नहीं होय। डार्लिंग चलो ना, बैठो ना। कहला में ये मंगला बउआ अरे के प्रधान मेरा गान में है दम गेल। हैं? ई की बाजै छी? बोले के तमीज नहीं है कोनो ती? हैं? कथी बोले के तमीज? तमीज ओकरा देल जाइ छै जेकरा पास तमीज रहे। अहाँ के पास तो कोई तमीजे नहीं है, त अहाँ के तमीज के देत? अरे अहाँ के कुछ बिगाड़लो हन, कुछ केलो हन या कुछ लेने छी अहाँ के? गई दैया के देखे त शरीफ से बोले है, एते सुंदर घर वाली रहले तेकरा छोड़ के आ एकरा जे देखी ना बुझाइ छै छौड़ा वाला शर्ट पैंट पहले आ भोर मुँह में दांते लौके, तेकरा से बियाह क लेलकै। आदमी कुछ- एक्सक्यूज मी, दांत के बारे में मत करना, समझ ली ना? अपना काम से काम रख। तू क्या ये साड़ी पहनकर घूम रही है? तेरे से अच्छा ड्रेस मेरे पास है, गचो। समझी क्या? मुंह ने काना बीच में दुकान, साड़ी साड़ी के इज्जत तू की जान गेली? साड़ी के इज्जत भारत के नारी के देह पर सोबै छै, आ तोरा ऐसन ऐसन जींस टी शर्ट पर तोरा ऐसन ऐसन के तो चप्पल से मार के भगाए वाला है गांव से। ए, गांव के वैल्यू ज्यादा खराब नहीं कर बोलू जे देगी। कह देलिए। चप्पल से मारेगी, एक चप्पल मारूंगी ना कि मुंह उधर घूम जाएगा। तू ए, बस चप्पल समझो। तमीज नहीं है तेरे पास क्या? अरे अहाँ जाओ ना, अहाँ के कथी के जाओ, बदल के, जाओ, हैं? जाओ। आ वो जाओ हमर कतऽ? मैटर है, हमर घर के मैटर है, हमर फैमिली के मैटर है, हमरा की करे के नहीं करे के, केना रहे के नहीं रहे के, बीच में अहाँ किया बजै छी? जे दया के दया आन गाँव में जे जतै तऽ की कहतै जे अथी ढोरबा के घर में भेलै, की कहतै बाप रे टिनही टोला पर भेलै, तऽ टोला के नाम नहि बदनाम भेलै कि अहाँ के घर के नाम बदनाम भेल? आ? जाओ अपन काम करू। डार्लिंग। हाँ बैठो। चलो जल्दी, ये फालतू बकवास नहीं सुनना है। डार्लिंग ये मोटी जल्दी तो चलो ना, शॉपिंग करना है। ठीक है डार्लिंग, चल रहे हैं। देखी अपन घर वाली रहलै या तऽ कहियो जे एकठो मोटरसाइकिल पर बेचारी चौरा पट्टी वाली के ले जैती घुमाबे, जे कोर फुटपा कहियो से नहि, आ ई मोटकी पहलवान के बैठा लैये आ चलो डार्लिंग। बहुत जोर खस कैसन मर्दाबा के, हमर सबके मर्दाबा जे रहते तऽ मूड़ी पकड़ के परबे लेखन गड़ेर दीती पोर फुटबा बज्जर खसुआ में। कनिया बौआ कहल के कि अखन तक अहाँ खाना पीना नहीं खेलिए हन, से किया किया नहीं अखन तक खाना खेलो हन? बाबूजी हिनकर बेटा खाना खेनही नहीं छे तो हम कोना खा लिए, कोना खा लिए हम उनका खाना खिए नहीं बिगर। और वैसे भी मिथिला के नारी ना बिना अपन पति के खाना खुएने अपना पानी तक नहीं पिए छे, पानी तक नहीं, तो हिनकर बेटा खेनही नहीं छे, हम जाकर खा लू। अरे वाह, केहन अहाँ के विचार या, केहन अहाँ के विचार है। एकटा ओहो नारी है घर में ला के रखने मोटकी के, आय जे कोनो संस्कारे नहीं छै का, केना के रहे के चाही, केना के कपड़ा पहने के चाही, तो जींस पहिर के बौआ रहले हन घर में। आ देखियो तो यहाँ केहन विचार है का कि जब तक पति नहीं खाए तब तक हम नहीं खाए, एहन विचार हेबाक चाही नारी के। आ से कहाँ कतऽ से जे उठा के जे उड़ी ढेरी के लऽ एलै हन आ घर में बैठा देलकै हन चकठवा। संस्कार, संस्कार के चक्कर में रहूंगी तो मैं भूखी रह जाऊंगी और पतली दुबली हो जाऊंगी। संस्कार बढ़िया है, संस्कार देने वाले और प्रवचन सुनाने वाले, मेरे से भूखी नहीं रह जाता है। कौन खाया नहीं खाया मुझे क्या लेना देना है, मैं तो अपना पेट भर रही हूँ आराम से। ई देखा, ई देखा, आय एकटा पत्नी जे बाहर में बैठ के बेचारी इंतजार कर रहे है कि हमर पति खाए तब जाके हम खाना खाए, आ एगो पत्नी के ये देखा भरि थरिया हब हब कऽ खा रहल हन गप गप कऽ कऽ, पति भार में बियाह कोनो मतलब नहीं। ए बुढ़े, मेरे से क्यों मुंह लगाने आया है? ए बूढ़े बूढ़े मत कहो, नहीं तो लाठी मुंह में हम गुड़िया देंगे। अरे लाठी घुसाने वाले को तो सोचना पड़ेगा, पहले ही समझा देती हूँ। मेरे पास लाठी उठी मत दिखाया किसी को, चलेगा वो गवार औरत के पास, मेरे पास नहीं। पढ़ी लिखी हूँ, अमीर खानदान से हूँ मैं। हाँ, किसी का तेल वाला रुआब नहीं संस्कार से चलने वाली भरल हूँ। छी। संस्कार से यह ढाठी है का ई टेबुल पर टांग धका आ ठेहुना पर खाना धका लपर लपर खाइ छी आ घर वाला या मगिया ई मगिया के दलाले समझ नहीं बेला जाके। बाबू तू छोड़ा ना, तू अपन काज कर ना, वो हमर पर्सनल मैटर है, हम की करबे नहीं करबे। तू हमेशा हमरा बो पर चिड़चिड़ाइत रहै छ। हाँ हाँ, हम तऽ चिड़चिड़ाइ छियै का, तू नीक करै छ काज, नीक। तू देखे मेडल नहि चाहै छ मिलतौ। एकरा, मेडल हमेशा मिलतौ। तू नजर पर चढ़ेने रहै छ, नुक्स निकालैत रहै छ जे की करे। कहाँ कतऽ से हथिनिया के उठा के लऽ एलै हँ। डार्लिंग हाँ, ये डार्लिंग। लीजिए, खा लीजिएगा आप, मेरा मन भर गया, अब नहीं खाऊंगी खा मैं। खा ले, जीवन धन भऽ जेतौ। आँय रे छितियल, हा देखियो का संस्कार जे जुट्ठा थे रकम तोरा खा ले आ एकटा बेचारी तोर इंतजारी में हो कि हमर पति खेथिन तब हम खाए। जो ना अभियो खा लेगा ना, कते देर भूखल अभी तू कही त जब गोल में खा लेल के आ तू यहाँ नहीं खेली। अरे तू परेशान नहीं हो, हम खा लेबे खाना, ठीक छे? तोर कोचिंग के टाइम भऽ गेलो, जो कोचिंग कपड़ा पहन ले और कोचिंग जो पढ़े ले। ठीक हो, तू खा लिया है, मैं आया फिर तू खा लिया की? हाँ हमर जा खा लेबे। हाँ हम जाइ छी तब, ठीक छै। छोट सा बच्चा हमर हते ख्याल रखे कि हमर मम्मी अखन तक खेने ने है। जे हमर घर वाला छे ओकरा तऽ कनिको चिंते फिक्र नहि छै कि हम खेली कि नहि खेली, केना छी नहि छी, एको बेर पूछू ला नहि अबै छथिन। अरे हमर किस्मत। डार्लिंग अब मैं नहीं खाऊंगा, लो ये थाली बाहर कर दो। डार्लिंग आपको तो पता है ना, मैं खाना खाकर अभी लेटी हूँ, तो मेरे से कोई काम नहीं होता है, आप ही जाकर दे आइए ना। अच्छा, मेरे ठीक से है। नहीं होगा। ठीक है ठीक है। कहाँ के लगे ले एकरा मज दिया बढ़िया तरीका। वाह, अहाँ के एते कैलक पति आ तैयो अहाँ अपना पति के जूठा खाबि रहल छियै। अहाँ से सिखबक चाही गाँव में आइ लेडीज सबके कि एते दुख देला के बाद अहाँ कते हुनकर इज्जत कर रहल छियै। आ एगो ऊ है जे मोटकी के ले लै छै आ गोरी पर लेके घूमबैत रहै छै, कोई चिंता फिकिर नहीं है ओकरा जे हमर घरवाली के हन है आ की है नहीं है। बाप रे बाप, ई ना अहाँ कन कमाल को देली कन्या यै। बहिन भले हमरा साथे वो कुछ भी करो, भले हमरा वो देखना नहीं पसंद करो, हमरा से बातचीत नहीं करो, लेकिन फिर भी हमरा खातिर वह देवता छथिन, वह हमर सब कुछ छथिन और हुनकर झूठा हमरा खातिर अमृत छे, अमृत। कन्या अहाँ जेना चाहै छी कि हमर पति हमरा लिए भगवान है, हुनकर जूठा हमरा लिए अमृत है, हुनकरो सोचबाक चाही ना कि हम केकरो मांग में सिंदूर भरि के लायल छियै, उ हमर पत्नी है। अरे ई तऽ ई एगो ओकरा पास बेटा छथिन, एगो बाबूजी छथिन, हुनकरा केकरो लाज खियाल नहि भेलै। इतना तऽ इतना गाँव घर के आदमी ओकरा थू थू करै छै, ओहिके ओकरा कोई परवाह नहि है। आ की करै छै पता है कन्या, ओहि दिन हमरा मिलल छलै, हम ओकरा जे टोकलियै बोललियै तो हमरा कहे अहाँके बोलेके तमीज नहीं है। हम कहली हमरा की बोलेके तमीज है, तमीज तऽ अहाँ बिसरि गेली। एते सुन्दर अहाँके कनिया यऽ आ तब अहाँ ई मोटी भैंसी के लेकर चलि एली, ई अहाँ नीक काम नहि केली मंगला बौआ। और कनिया केकरो बात समझे तब ने कोई समझाबै ओकरा। आँय? की करबै बहिन, सब कोई समझा समझा के थक गेल है, लेकिन हुनका केकरो बात नहीं मानऽ के छै। बस अपना मन के राजा छथिन, जे हुनका मन में आवे है बियाह करै छै। एगो बात कहू कनिया, अहाँ ना ओकरा बढ़ावा दे देलिए। अगर अहाँ चाहते तऽ अपना बक्स में कर सकलिए छला। बढ़ावा? अरे हम की बढ़ावा देलिए? सब दिन से हम अपन फर्ज निभाबैत एलिए, अपन पत्नी धर्म निभाबैत एलिए। अरे अहाँ जब पत्नी धर्म निभेबै आ फर्ज निभेबै तब घर घर में मर्दावा सब इहे करतूत करे लगते। अपन फर्ज निभाबै यहाँ आ मर्दावा सब 10 गो मौगी के ला के घर में बैठा देते। फर्ज तऽ निभाबते रह जलिए। अहीं बताउ कि हम की करू? की नहीं करू? अहाँ ही अपना घर लाके अपना बस में करू, अपना ही घीचू, अपना ही नियत करू। ओकरा समझाओ कि ई सब नीक नहीं काम कर रहल छी अहाँ, ई ठीक नहीं कर रहल छी। अहूँ ओकर केकरा पत्नी छी। समझाओ, केकरा समझाओ? आँय? अरे दोसर शादी कऽ के लाबि लेलखिन घर में, ऐसे ज्यादा वो की कर सके? कते समझलिए बुझलिए, पर हमर बात माने तब ना। और बात रहली वो औरत के, तो भला ओहि औरतों के हम की कहिए जे की खोटा तो हमर अपन सिक्का ही छथिन दीदी। खोटा सिक्का रहे आ चाहे नहीं रहे, ओहि सिक्का के अहाँ ठीक करबै तऽ सिक्का ठीक हो जाइ छै। अहाँके कहै छी कनिया, अहाँ केनतो कऽ के फुसला के पनिया के अहाँ ओकरा समझाउ बुझाउ कनिया। जब ओ नहि रहतौ चुड़ैल नागना में तऽ अहाँ ओकरा से प्यार से समझेबै, अहाँ प्यार से बोलबै, जरूर कनको ने कनको अहाँ ही नहीं फंसी जेतू। दीदी केना के प्यार से हम बात करबै? वो हमरा से बातो तक नहीं करऽ चाहे छथिन। एक बेर जे बजा लै छी हम तऽ हमरा कहि दै छथिन कि काली बिल्ली के तरह रास्ता कटै छै, किया हमरा बेर बेर टोकि दै छै। कोना के हुनका से बात करियो? हुनका से बात करे ला तो हम तरसै छी। अरे अपन पति से दूर रह के हर वक्त तड़पैत रहै छी, राति के नींद नहीं आबैया, मरि मरि के जी रहल छी बहिन हम, मरि मरि के। लेकिन ई सब बात हमर पति समझे तब ना। हुनका तऽ बस हुनका ऊपर ओहि चुड़ैल के भूत सवार छै, जे छै से हुनका खातिर वएह सब कुछ छै। हमर तऽ दुनिया अन्हार यऽ, दुनिया हमर अन्हार यऽ। डार्लिंग, कई दिनों से मैं एक बात सोच रही हूँ। क्या? आपने दो दो शादी की हुई है, मेरे साथ भी और उस चुड़ैल के साथ भी। यही सोच रही हूँ कि आज मेरे से आप प्यार करते हैं और उससे नफरत करते हैं, कल होकर ऐसा ना हो कि आप मेरे से नफरत करने लगे और उस चुड़ैल से प्यार करने लगे, और ऐसा होगा तो कल मैं रोड पर आ जाऊंगी। इसीलिए मैं सोच रही हूँ जितना जमीन जत्था है, जितना खेत पतार है, सब मैं अपने नाम करना चाहती हूँ। ये क्या बोल रही हो तुम? अरे अभी मेरा बाबूजी जिंदा है, पूरा संपत्ति जितना जमीन जायदाद है सब मेरा बाबूजी का हक है उस पे। मैं कौन होता हूँ तुम्हारे नाम करने? अच्छा, आप कौन होते हो? आप मेरे साथ शादी किए हो, कोई मुझे भगा कर नहीं लाए हो, समझे ना? अरे शादी किया हूँ तो मैं समझ रहा हूँ, लेकिन अभी मेरा पिताजी जिंदा है ना, तो सारा संपत्ति पे अधिकार मेरे पिताजी का है, मेरा अधिकार नहीं है। अरे उसमें आपका भी अधिकार है। अगर कल होकर मेरे बाल बच्चे होंगे तो क्या मैं कटोरा लेकर भीख मांगूंगी रोड पर? हाँ? और वो औरत मेरे सामने नजर उठाकर बोलेगी। इसीलिए चाहती हूँ कि वो औरत मेरे सामने नजर के नीचे रहे। मैं सो सोच रही हूँ। ये सब हमसे नहीं होगा, समझ गई ना? अच्छा, तो भागने से बात खत्म नहीं होता है बच्चों। आप क्या समझे कि मैं बेवकूफ हूँ? जब तक ये सारा जमीन जत्था अपना नाम नहीं करवाऊंगी तब तक मैं चुप बैठने वाली नहीं हूँ। की भेल? के की बात बेटा? सुनी ना, सुनी ना, एगो बात कहै छी तोला। की बात छौ? कैला दे धरफड़ा? कहलियो अखन हम जे टीशन से एलियै ना, आ घर पर गेलियै बैग राखै ले, ओ मौगी नहि छौ पप्पा के की कहै छलै ओ मौगी? मौगी? जतेक, हाँ, जतेक जमीन जथा छै सब हमरा नाम छै कऽ दै ले। गिदा गिदा हे के तू बाजि रहल छियै? हम सही बात बाजि रहल छी, हम अपना कान से सुनलियै। यानी कि अब जमीन और जथा पे आबि गेलै, अब चाहे सारा जमीन जथा हम हड़पि लो। हाँ मैं। हे भगवान, हद तक सोचे है ये। ई बात तो दादाजी के कहलिए? कहाँ कहलिए हम दादा के? नहीं कहलिए। नहीं कहलिए? नहीं। ई बुढ़वा पता नहीं पहुँचे, चल तो जाकर उनका कहै छियै। चल ना, चल ना। हाँ नहीं, कुछ से कुछ बोलती रहती है। किससे शादी कर ली, मेरा तो जीना हराम है। कभी गाड़ी में से चाबी नहीं निकाला और तुम गाड़ी में से चाबी चाबी दो। चाबी नहीं मिलेगा। बोल रहे, चाबी दो, चाबी दो। कुत्ते हरामी, तू मुझे मारेगा, तू मुझे मारेगा। हाँ? तू क्या समझता है? क्या समझती है? आज तक मेरा बीबी कभी हाथ नहीं उठाया, कभी हमसे मुंह नहीं लगाया, तुम हमको चप्पल से मारेगी? चप्पल से नहीं मारूंगी तो क्या तेरी आरती उतारूंगी? आरती उतारूंगी हरामी पिल्ले। क्या क्या समझता है अपने आप को? क्यों समझता है तू? तू क्या समझती है? क्या समझती है? हट, कमीना कहीं का, बेहुदा कहीं का। हरामजादी। तू हरामी है तू। तुमसे पिल्ला शादी है। करके हम पछता रहे हैं। अरे, तुमसे शादी करके मैं पछता रही हूँ। तालाब में नहीं है ए, कथी कोई बियाही पपिया या सगी सर्कस के सिपाही। आब मंगला बउआ, आब चप्पल खावा, मजा आयत अहाँके। बाप रे बाप। तो हम क्या कमीना तू है। तेरा बाप कुत्ता, तेरा बेटा कुत्ता, तेरा बाप कुत्ता, हरामी पिल्ला। क्या समझता है? तू ऐसे नहीं मानेगी। कनिया, देख लियो, जते अहाँके कल्पेलक, जते अहाँके सतेलक, ओ कल्पना ओकरा पड़ि रहलै हन। देखियौ, चप्पल के मारि खा रहलै, चप्पल के मारि। खूम खो, खूम खो चप्पल के मारि। हरामजादी। कुत्ता कमीना तू है, तेरा बाप कुत्ता, तू वो हम कमीना। क्या हाथ उठाने आज तक बीबी हमको हाथ नहीं तेरे को मार। बढ़िया, बढ़िया बात, बढ़िया बात। आर मार खा रे। डार्लिंग, तुमको मार्केट जाना था तो हमको बोलती ना, चलो। चलिए, चलिए, चलिए। जा जा जा। जेना बुझाए कि हम सब देखबे नहीं केलिए। ये पति तऽ अरे डूबि के मारि डरे बहू से खेला चप्पल के मारि आय, चप्पल के मारि खेला बहू से। देखलियै मंगला बौआ, एकरे कहै छै घर वाली आ बाहर वाली कते के फर्क होइ छै। एगो बेचारी के अहाँ ओते दासा केलियै, मारलियै, पिटलियै, एक बेचारी चूस से बद नहीं बोललै। आँय, आ ई जे है अहाँके बाहर वाली जे कऽ के लायल छी से की कैलक? एक चाटा मारलियै तऽ अहाँके कई चप्पल मारलक। कोन इज्जत कैलक, ई बताउ तऽ अहाँ। अभी मारी नहीं उस साले को, चप्पल इतना मारूंगी ना कि इसका नक्शा मैं बदल दूंगी। बाप रे बाप, हमार सबके जे कहि देता, हम डूबि के मारि दे, पोखरी में डूबि के मारि जैतियै रे। थू। रे। थू थू बाबू थू। हैं? तू हमें देखा बाल बाल के उठा के आने चला करता माल माला का तो आए आए हमला में आके देखा एते तू बात कर ला के, एते बेइज्जती के ला के, एते मारला पिटला, एक लबज ने अमल में अतला उठा के जवाब दिल का आए। हरामजादी, तू निकल, निकल हमरा पास से, चल जाओ। अरे तो अच्छा। केहन ना छछनी। अब मैं खराब हो चुकी हूँ। इतना दिन बहुत अच्छी थी और आज मुझे घर से निकाल रहे हो। ए दोगले सब के बात मानते हो? ये तो लड़ाई लगवा रहा है साला कुत्ता कमीना। और वो बुढ़ा, बुढ़ा के तो आंख जैसे धर लिया है। या चुप आँख के में मोटकी। फंसा देब हम चुप। लाठी। चुप। फंसा मोटकी। देब आँख में। बाबू, मुँह तोरा में एगो बात कही। हाँ, ओकरा हम सुनलिए फोन पर बतियाए चले कोन दिन मलदाबा छे छे, तुम चिंता काहे करते हो, छाला जमीन जथा सब लिखवा के अपना नाम छे आ ओइ कुत्ता के वहां पे बजबा के, ई अपना गाँव बजबा के आ मलबा देता तोला। हैं? हाँ। ये बात मैं कब बोली हूँ? कब बोली हूँ ये बात? नहीं बोली हूँ। ये झगड़ा लड़ा रहा है। अरे, ये बात नहीं बोली हूँ। ये हरामी का बच्चा झगड़ा लगा रहा है। काली काली। झूठ क्यों बोलता है? झूठ क्यों बोलता है? काली काली अपने। निकल मेरी जिंदगी से। अच्छा, तेरी जिंदगी से निकल जाऊँ। ऐसे मैं चुप बैठने वाली नहीं हूँ। जा रही हूँ पुलिस थाने में और सबका नाम दूंगी और सबको मैं जहर की रोटी नहीं खिलवाई तो देख लेना, मैं घर से तो निकलूंगी नहीं। जितने जमीन जथा है ना, सब अपने नाम करवा के ही निकलूंगी कहीं। अरे चल जा। हाँ। निकल जा हमारी निकल जिंदगी से। जाऊंगी, निकल जाऊंगी। इतने आसान से नहीं निकलने वाली हूँ। और क्या मैं बेवकूफ हूँ? मुझे अकल नहीं है? रे कुत्ता कमीना, तेरे पास तो कुछ भी औकात नहीं है और मेरे माँ बाप को देख, कितना जमीन जत्था है और अपने औकात पे कूद रहा है। एक बात हिसाब लगा लेना ना, मैं सबको जहर की रोटी खिलाई तो मेरा नाम नहीं, मेरा नाम नहीं। जा रही हूँ, जा रही हूँ। जो बाबू, देखला केहन मौगी ला छछनी छले डाकनी। देखलही असली रूप ओकर? देखलही? अखनो समझदार बन, अचानक सीख। हाँ मंगला बाबा, अभी अहाँ सुधरि जाओ। एगो बेटा है सोना सन के, कनिया है, बाबू है, ऐसे में अहाँ अपन जीवन व्यवस्था करू। आ हम एहन काम नहीं करू। उ देखली राक्षसनी कि एक थप्पड़ मार लिए कते बड़के नटंगी डरामा कऽ के गेलक। हाँ, एगो अहाँके घर वाली हबे, एते बात गाली दै छै, सही कहाँ पर है? कम से कम अभियो अहाँ अपन दिमाग खोलू, अपन अकिल खोलू, अपन अकिल करू। जाओ, अभियो जाओ, अपना कनिया के दिक्कत माना जाओ। माफ कर दिया हमरा, माफ कर दिया हमरा। माफी के लगता हम नहीं छी। हम अहाँके साथ बहुत बड़ा गलती के, बहुत अपमान केलहुँ। एते मारलो पिटलो गाली देलो बात देलो, लेकिन आज तक हमरा तरफ अहाँ नजर उठा के नहीं देखलो। आज तक एकोटा शब्द बोली नहीं बोली। कोई बात नहीं, जे बात भऽ गेलै ओहि सब बात के बिसर जाओ। हमरा से माफी मांगि कऽ हमरा पर पाप नहीं चढ़ा, पाप नहीं चढ़ाओ हमरा पर। अरे पैर तो सुबह शाम हम अहाँके छुअब हम, किया कि हमर हमर जिंदगी अहीं के चरण में बीतते। अहीं के चरण हमरा खातिर चारू धाम छै, चारू धाम। हे